कनिया सुनो ना जल्दी जल्दी बनाबो अरे कनिया आहे बाजार के लेट होई छै हाँ जल्दी जल्दी धरू नहीं आने जल्दी चला ना पीछा ना जल्दी ई अलगे छोटका अलगे बड़का अलगे पाँच पाँच गो के धरू जे गिने में आसानी रहत माय हाँ चलू नहाल के बेच ले आब आ सबे बिका देत ना त हमरा साड़ी किन देब चूड़ी किन देब के हे ई सब जल्दी लोग कीनै छै से लोग तऽ दै छौ झालर कथी कथी लगबै छै बिजली सब आ ई किनबे नहि करै छै हो ये माय कते मेहनत से बनबै छै देखै छौ वो बिजली आजकल एहन सब भऽ गेल है जे लुच्ची के गाछी तऽ आम के गाछी अब हमरा सुन के ओतेक चलै छै हँ आ देखै चल छौ ना बिकती तऽ कीन देतो तोरा बढ़िए साड़ी कीन देतो सब आब ई सब लुप्त भेल जाइ छै आ लोग सब नया नया सीन के सामान सब लगबै छै हो ये माय झिलमिलिया बॉल सब मात्रे लगबी ना हँ आ ई सब ई लगाबऽ के बत्ती बारऽ के चाही ई लगाबऽ के चाही हाँ। जे ऐतिहासिक चीज बहुत जमाना से है जे बाप दादा सब हमरा ई सबके शुभ प्रत्येक होइ घर छै घर में आ करै उ छलै कोनो शुभ होइ छै से ई शुभ है कथी कही माय बनबै छी ना आ ओहि दिना अपना किनाल छलै ओकरा तऽ कथी कहै छलै से बोलिए एते देवरी महंगा हम नहीं लेबै हम कहली 200 के दर्जन देब तऽ कथी के ई 100 रुपया आ एते मेहनत पड़ी से नहीं लोग देखी है देखो तऽ देखो कते तऽ कते मेहनत से मेहनत है। बनबै छै की कहू बाबूजी जे बनबै छै ना सेहे सेहे बुझै छै बुझै छै। जे कतेक मेहनत आ पड़ै छै एहि बेगर सब चीज अशुद्ध रहतै आई माय ई दिया नी बारी तऽ शुद्ध नहीं होई है नहि हो माय केना शुद्ध होतै आ कैला नी बारी लोग जानै छै हाँ। बोल तेल खर्चा होत बथियर खर्चा होत आ मेहनत लागत हाँ। तै लागी जल्दी जल्दी धरू ना लेट भऽ गेलै बाजार के देखियौ चलि एली दियौरी के फैक्ट्री में एहि लगे जाइत रहली बाजार आ काका हाँ बौआ आ सब है प्राणी मिल के देखै छो पूरे बनाबै छा कथी करै छी लेबै हो हाय, दीपावली दीपावली छठ इहे सब तऽ हमरा सबके दू पैसा कमाए के समय है अहाँ आइ हो एहिमे तऽ मारे गर्दा तरदा हो है तऽ छाव नहीं रहै छै केहन बात छाव रहबे करै छै आइ हो ई पकै छै आगी से तऽ अरे छाव एकरा आगी से पकाबै छो तऽ नहि। नहि देखै छौ कते मेहनत गोरहा अरे से। बा, हम तऽ कहली कि एकरा रंग दै छै नहीं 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 रंग केना रंग देतै नहीं देखो, दियौ, शुद्ध आगि चीज मे है पकै छै तू कुम्हार के घरे आ गेल छा आ बढ़िया चीज देख ले हो तो तोरा रंगल बुझाइ आयो छै तऽ एतबे बड़का बड़का ह बड़को ओ बड़का ढकदार है, बा। लेबै ने तऽ कथी करी एलियै अहाँके देखे एलियै कोनो के ह ए, पुतौआ है ए, आ भौजी गलती भऽ गेलै तऽ तोरी के हम ना चिन्हलियै अहाँ हाँ, कुर्बा लेबो। आ गलती आइ ढकना कुर्बा हँ काकी सब चीज लेबै लेने आबै छी लेने आबै छी आइ हो केना दै छी सेकरा ई सैकड़ा 250 के है है हट ओते जोर से कैला फेंक तो हो, फूटि जातै। हे, तऽ 250 के सैकड़ा जे मन होइ छै से बोले ई माटी के चीज के 250 रुपया हो एको गो बनायल हो तो एहन तोरा ओ हम बनाउ कैला आँय? लो लेबै ई लेबै हाँ ये लेबै तऽ ई दामे दोसरे टाइप के कहैया लू मैं धरू तऽ है एकर दोसरे टाइप के है एकर तेसरे टाइप के है एकर चौथा टाइप के है अरे एते महग केना कऽ देली अहाँ सब ई माइटे के सामान के हो बौआ के कनिका जेहन बात बजै छियै हे? तहन केना मेहनत नहि होइ है से है कहै छियै हम। तऽ मेहनत होई तऽ अहाँ मेहनते के पैसा लेब ना कि मेहनत से बेसियो के पैसा लऽ लेब बेसी कहलक 250 में साइकिल 250 के नहि रहतै देखू ओकरा सानऽ पड़ै है फेर बनबऽ पड़ै है सुखबऽ पड़ै है तब आगि ने जाकऽ एकरा पकबऽ ए पड़ै है एके गो नहीं नहीं एके गो सामान के जे 3-4 बेरी जे कहै छियै एके गो काम के 3-4 बेरी नाम पेघरा के कहै छी चिलगम जका से कैला कहै छियै पेघरा के नहि कहै छियै जेना जेना होइ तेना तेना हम कहै ए 250 रुपया के कीमत नहीं हो तोरा सुन के कारण ई सब लुप्त हो गेलै बुझला से तू सब कथी कथी झालर मोती लगबै छै हम बनबै छी कि से ई केकरो केकरो घर में कहीं कहीं भेटतो आ तैयार हो। है तो वो ना जब बाजै छी त खाली खाली हमरे घर में झालर मोती लगे छै, सबके घरे घरे जाके कहियो ना। आ नहीं नहीं, हम उहे लागे ले लेबे ना त अहाँ कहै छी 200 के सैकड़ा त 250 के सैकड़ा। त 200 के सैकड़ा नहीं कहते, मिलत पहिले जा तो खोज दिया लगे एकोटा मिलत नहीं मिलत त अहाँ नीक रेट कहू ना। नीक रेट के जाई सन सन के आदमी सब ने अभी त हाँ। हम सब काम छोड़ दे। हां हां कथी हम बाजू ना, सबके मिल के एक एक रंग के आदमी छी। अहाँ बड़ सब काम छोड़ दे रहे लोग कहीं पर 10 कोस में एगो कुम्हार के घर है। बाते नहीं हो 10 कोस में रह जाए 15 कोस में रहे तब कहै छियै ने त लग तो भकभका के मर देले त माटी के सामान बेच बेच के आ ईटा के जे घर बनबे कदी मन में हो ई हाय हम यही बेच के बनैले छी, ऐसे त पेटो नहीं चले। हां आई बेच के ना बनैले छी, गहना बेच के बनैले छी। हाय चुप, कर्जा ला के बनैले छी की कर्जा ला के बनबै छी कहाँ तू? अब तोरा बात बुझै छियै, ई तोहर जेठकी पुतहु ह। हां त कहिला अगर यहाँ नंगटीरी कैला कैले छै। अपना बहू के समझाओ ना, लल पटक पटक जे होय हम बात नहीं नहीं चुप चुप बाजै छी। तब है जानै छो मुंह से मार के बाजौ। ग्राहक होइ छी देवता, तोहर सबके देवता छियै हम सब। या देवता छी वाला झगड़ा करायल छी कि दिया देवता ले सब मोह पूरे मोड़ै लड़का छै, ले। चलै जा। जाना नहीं नहीं, हम पूछै छियै तोरा बेचे के मन हो कि कथी बुझाई अहाँ के लिए के मन हो कि नहीं से बताओ। त रेट कहू सही। सही कहलिए लेब त लू 200 के सैकड़ा। है काका नहीं लेबै, हमरा नहीं चिन्ह लेबै, जा चिन्ह जा। हां चिन्ह छियो की ओहि टोला में घर है त कथी के लेबै? रोड पर जे चल से गाड़ी लगे बस सुया भुरकुस्सा कर देबो हम अपना आप कह दै छियै। अरे तोरा एते उंगली चढ़ल हो तू पहले से भर हम कहै छियै देखो काका, हम झगड़ाऊ आदमी न छी। नहीं कैला नहीं, बोली हम पूछै छियै ई खेत में जाइ छै आ माटी लबै छै टायर में उठा के आ एतबा एहन एहन सामान के जेता 250 से 300 रुपया कहै छो, मन में कथी हो? 7000 के टायर के लगे छै करे, बाबूजी आ के खेत में से काट त 7000 के लगै छै त दुई आदमी से तू 7000 रुपया ल लेबा। बाप रे बाप। ये तो बना अरे कथी के हल्ला भऽ रहल है? हौ ई देखो त ई दियौरी एलिए की ने हाँ। आ ई से सब ई पूरा एकर परिवार ही बड़ी गला कट है। हमर त 300 के 250 के साइकिल कहिया। बाजा एक मिनट, 300 250 में तू एते चिचिया चिचिया के जे हल्ला मचैने छौ, 5000 10000 जुआ में हार जाइ छौ दीपावली के दिन। एकदम सही बात। आँय? आ 1500 2000 2500 के दारू पी जाइ छौ। आ ई बेचारा जे ई अपना सबके गांव समाज के संस्कृति है जे विलुप्त भऽ रहल है, आ ओहि चीज के हमरा सबके जिम्मेवारी है कि एकरा बचाबी। हां तऽ ओहिमे तऽ तू झगड़ा करै छौ। ओ झगड़ा हम बढ़िया दाम दे दी त हमरो नहि लेती तऽ ना। ओहिमे होइ छै ना कभी मतलब ऊपर नीचे मिला के कलियै ने बात। मिला के कहलक है ना कते मेहनत करे अही सन सन आदमी के ने एना करे त मस्के कमाई नहीं ई होई। भेल तऽ ई अपना सबके संस्कृति भेल। ई हो। सुन ने, झालर बत्ती जे भेल ई सब तऽ विदेशी चीज है ना। हां मर्द नहीं तर विदेशी चीज ही से त बुझली। मिथिला के शान है दिया। ए काम कर सुन काम। आ फेकू नहि। मिथिला के शान। बड़ी बेकहाव कहै छियै ना। ओ एहन चाल पे तोरा त कहै छियै एको गो दियौरी ने बिकत। नहीं उ समय के बात कर। हजार के हजार बिका गेलै। देखो केहन आदमी है। झगड़ा के लए करै छी अहाँ सब? सुन, रेट मिला दियो ठीक है, ओहिमे 2 पैसा नीच ऊपर कर दियो दऽ दियो। उहे कते में देबो से का? 200 के लागा 200 दे दे 200 ओ 200 के लागा रुपया में ना देबो झूठ। दे ना दे। आ सुना ना मार देने 200 रुपया मतलब ई भेलै 2 रुपये। तऽ ई एके गो चीज तोरा 200 में दे रहल है ना 200 में 100 200 रुपया में 100 कहीं बता बता करा ना करी पुरवा। 200 में 100 पर ले 2 रुपया। अच्छा 200 में 100 तो ठीके तो है। जाने छो ठीक है मत एगो के 2 रुपया पड़लै ई 2 रुपया के चीज हो। ये सुनो ना हम लोग 50 रुपए ठकना है कते सस्ता भेल कोता कोता तू ही कहा हो। एके गो होते ने महंगा 50 रुपये तो नहीं कह कुछ कम अहाँ मिला चुपे के। रहो महंगाई का तो हमरो के ला तू सब भाषा से ओहिमे झगड़े में। हम कुछ नहीं दन सुनो। नहीं नहीं हम कुछ चाहिए 200 2 रुपया कहलो नहीं एगो के 2 रुपया एगो के हम 1.25 रुपया देबो मतलब जोरा 1 रुपया 25 पैसा देबो। ये सुनो अहाँ रेट बिगाड़ देबी बाजार। हो ई कहा था गार्जियन तू छा कि तोहर पुतहु हो। हम छी एक त घर में आके ले हे, सामान। हम मिला दे शुरू कर 100 गो के 150 दे दे। हां भेल ले मंजूर है। है त जोखा लावा दो। गाना जोखा कथी की ना सामान कथी जोखा पैसा निकाल। लावा ए मार दे पैसा कथी तोरा खुदरो ले हो तो ला 1000 के खुदरा। हार मारे बात टूटे लावा। हां के 1000 के खुदरा। ओहनी करै छी एहि बात। ए मार दे लावा दै खुदरा। छियै। हां खुदरा न है तोरा ओहिरा बुझाइ छौ फलियो फाड़ा हार दियो। बात फाड़े में रखी छी ढौआ कुर्बानो लेबो सब लेबै। हां त बोला पैसा देबो झोपड़ी में धरी सब। गड्ढिए रखा ले। ए मौगी के कहै छियै कि चल तोरा हम स्टीले के किन देबू रेडीमेड कुरबार तुरबार त बाते माटी के लेबे फूट जेतौ तब। ये माटी के बढ़िया हां होइ कहि छै दू कहि दू अपना घर वाला के समझाओ बड़ बहुत झगड़ा करबै। हे मजला धरा काम कर ना धरा धरा ए जा बात बुझी है। अब बाजारो के लेट भागे पकड़ू। जल्दी हो अब पकड़ू। जल्दी पकड़ू पकड़ू। हां हे मर्द फिर चलाबा ए फिर लाड़ दै छियो। ये दिया दिया लेबै दिया ना हल्ला करै छ। धरू ना हे आ ये can को जरा तो झरल गेल हाँ। तो 15 रुपया काट लेबो। एक घरो से आगे काट लेबो। आहे रे बा, एक मिसिया ना झरल चाहिए हमरा। हां, घरे जातो त नहीं फिरता करबो। ए, रास्ते में ठोक देबो कहीं तो। अभी देख कला। सब चीज ठोक बजा के लेना। हां। फूटते तो ढोवा लागियो तो। है तो ठोक बजा के ना लेबो। नहीं, ठोक बजा के ला, फूटते में ढोवा लागियो। हां तो ठोकू है। हल्ला ना करू ना। ए ना। वो ना का के नहीं हम ठोकब, हथौड़ी से ठोकब। वो हथौड़ी से ठोकबो तो हजारी के तरफ। आ एक मिनट, नहीं एमे देबो। पानी धर के चेक कहीं भूर होती तब। हां, ए चुप, अहाँ अपना नहीं, घर चेक कर लेब, जाउ नहीं। जा, सुनो, जा। भूर होइत ना त फिरता कर देब। फिरता कर देबो। आबो। आँख त हेबे नहीं करे। ई टेढ़ है, ई हम नहीं लेबे। तोर मुँह टेढ़ हौ। तोरे मुँह टेढ़। देखो। ए, दवा दो। है, ये माय गे माय, ये फुटले ई द देले है। ओ बा, ओ बा, फुटले है। हमर नसीब फूट जात हमरा त नहीं लेबो हम। ये रुको ना, फूट देते। नहीं नहीं। ए, दूसरे दवा दो ना। ए, देखी। ई सब ग्राहक के भाग देते। इहे ले लू। नहीं, हल्ला करो, हल्ला नहीं करो। अच्छा जा। हां, ये ठीक है। हां, जा। त ठीक है, दे देलिए। अब वो देखो कौन है। ए, you बेसी दिया गेल छलै। बेसी फूट डाले के पूरे उ बुझाय छै जेना भाई जे सिउली भेल ओकरा। ए, तो नहीं ला तू। नहीं ला ना। मुँह संभाल के बाजू। आगे साइड नहीं ला, दोसर ला, बढ़िया ला। चलू ले आए। जाओ, जाओ। ओकरा पुतहु देरे नहीं बात मिलत। ए, ए, फिरता ला दे यार। कोई ना नहीं जा। आ ढकना हमरा दुइये पराने छिए। हां त जा एक। मान देने छिए, एकरे मतारी मान देने जे हमरा देने जे बियाह भए दी ना त का दनी कल साचर हतै। ए, फिरता ला। अब बाजार कर लेट होई है, जा तू जल्दी। ए रुका, मार देने त तू सब त ठीक करे छ। ए, पूरा गिरल है। केन चोथवा है क्या? ए, बाप रे बाप, जतरा बिगाड़ दे, बाजार जाइ छी हम। के भर दे लाइबे। हां, झगड़ा भर देने ला। ए चुप, छोड़ दे। कुम्हार कुम्हार से कते मुंह लग। ए, कुम्हार जाइत होइ छै। तोरा सुन के पूरा सरिया रहतै। जब कुम्हार मोल मोले करै छै। पबनी तिहार। बेचो बाबा, अपन चल पट की नहीं कर। कुम्हार के पटर करा चल, छोड़ दो यार, सब मुंह नहीं लगा। बाबूजी, बाजार चलू। बाजार जाइ छी, जतरा खराब हो जाइ। चलू ना, बांध दै छी घर में धरू ना। आरो धरल नहीं ढकना उकना आरो। चलू ना, घर में धरै छी बाबूजी। ल जाऊ ना। हां, चल। तो नहीं। चल। केहन मौगी चलल लमटिनिया से।